कहे नहीं हंसी आवे, पेट में रुपया रहबे नहीं करे आ चूड़ी वाला के बजा ले बैठा ले से के जना बुझा अथिए ने या चूड़ी लेबै ये, या चूड़ी लेबै ये, या लिया एक पर एक चूड़ी है, साई दुलरी चूड़ी लिया, साई चिन्नी चूड़ी लिया, ये एक पर एक चूड़ी है, ला के लिया, शीशा के लिया, रोल गोल के जेल कैसे लिया, ये साई चिन्नी लिया चूड़ी है, ये चूड़ी ले जाओ जाओ ये देखियो देखियो लिया एक पर एक चूड़ी है, साई दुलरी अलग है, साई चिन्ही अलग है, दुल्हन चूड़ी अलग है, जेहन चूड़ी कहबै तेहन चूड़ी हम लऽ के लिए लिया ये चूड़ी रंग बिरंग के चूड़ी है, ये मंगला चूड़ी हरवा चलि आयल अहाँके गाँव में। गे दादी चूड़ी लेबही? पाइ हौ। आँय? पाइ हौ। पाइ नहि हो, बुढ़वा नहि देलको कमा के, बुढ़वा चलि गेलो की सबे? गे दादी बुढ़वा सबेरे सकाल गुजरि गेलो की? आँय लऽ ले ने चूड़ी, बोहनी नहि भेलै हन, बोहनी कऽ दी है। हमरा पाइए नहि। ए ई गाँव में तो सबके जनम जे खलारे ढुकल हेतै, नहि तऽ ककरो पाइए नहि। ये चूड़ी लिया ये, बाप रे बाप, तीन तीन गो के घर गेली लेकिन कोई नहि बोहनी केलक, कोई का पैसे नहि तऽ कोई का हमर सैये नहि आयल हन। ए पहिले नहि से कमा के आबे तऽ जेबी में से निकाल लेते रुपया। ये चूड़ी लेबिए, ये चूड़ी लेबिए चाची सब, ये दाई बाई सब चूड़ी लेबै ये, कोई बोलबो नहीं करे। ये चूड़ी लेबै ये, ले आइए ये चूड़ी लिया, चूड़ी रंग बिरंग के चूड़ी लऽ के आयल छियै, ये चूड़ी लिया ये। ये चूड़ी वाला। हाँ हाँ। रुकू रुकू, देखाओ तो कौन कौन रंग के चूड़ी रखले छी। चूड़ी लेबै ये? हाँ उतारू ना। उतारू ना, एता पर धराउ ना, एता या। हे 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 पर आओ। धराउ ना त। बाप रे भारी है ना। देखै छियै हमहूँ कहै छलियै बाजार जेबै लेकिन नहि जा पलियै, कहलियै कि जे जतियै बाजार तऽ नीक नीक चूड़ी लैतियै। आइए। हाँ कहू ना। बुझा नये नये बियाह भेल हन। हाँ यही बेरा भेलै बैसाख में। ओ लिया ना त अहाँ सचिनी चूड़ी लिया, अहाँके ठीक रहत, से बड मानत। ई जब पेहनबै देखै छियै, ई जब पेहनबै तऽ से कतौ रहत, झरो फिरत रहत तऽ दौड़ के अहाँके पास चलि आयत। लिया। दूर जाउ, कथी कहै छी, ऐसे साई हमरा बड मानैया। माने है ना? हाँ आरो नीक नीक दिखैयो ना, चूड़िए से नहीं भऽ जाइ छै, एकर दाम देखबै तब ना लेबै। देखियौ सचिनी छाली सै दुलरी भेलै, सब वेराइटी के है। चूड़ियो के नाम होइ छै? हाँ ई भेलै जयपुरी चूड़ी, ओकरे सेट भेलै ई जयपुरी चूड़ी के। आ ई जब ई देखियौ भेलै राजस्थानी चूड़ी। ई वाला? हाँ। हम राजस्थान के थोड़ी ने छी, अपन मिथिला के छी, मिथिला वाला चूड़ी। मिथिले वाला लिया ना, ई देखियौ डिब्बा वाला में से एक पर एक वैरायटी है, जे यहाँ पसंद करबे से हम अहाँके दऽ देब। दैया के दैया बड चमकै छै यौ, तऽ बड नीक पूरा लागै एडी छै। न के काम भेल है। ठीके कहै छौ, चूड़ी सब तऽ तू रंग बिरंगक लाबै छ, पहिले से केना आबै छलू? हम अपने छियै रंग बिरंग के, तऽ चूड़ी नहि रखबै रंग बिरंग के। सही बात छै, अपने जे नीक रहै छै तऽ नीके सामान रखतै। तऽ तोरो बियाह भऽ गेल छ? हाँ ये सबसे बढ़िया ई देखियौ अहाँके साड़ी पर मैच करै है कलर। साड़ी पर जेहने के? साड़ी पहने छै तेहने कलर देखियौ, सेम टू सेम। देखी साड़ी तऽ बदलैतो रहै छै ने, पसंद करऽ दियौ ने, दूगो तीन गो बाही एके बेरा लेबै हम। लिअ ना, जे अहाँ पसंद करबै से। देखियौ ई भेलै ब्लू में से। सही बात कहै छौ, चूड़ी तऽ बड़ नीक नीक है। कनिया लेकिन बड मानैत होतौ तोरा बियाह भेल होतौ तऽ। उहे तऽ बात है, जता गांव घर में जाइ छै चूड़ी बेचै लए तऽ लोग कहैत होतै कनिया बड माने है, बड माने है। जा लेकिन मानबे करतै कनिया कि- रहतै तब ना मानतै। कथी बियाह नहीं भेल होतो है? कैला भाई बियाह गेल? भेल है बुझलियै। हाँ। लेकिन बहू हमर दोसरा मर्दबा संग उधरि गेलै। देखी ही तऽ तहिया से बहू के शोक में हम चूड़ी बेच रहल छियै, गांव गांव रन बन भटक रहल छियै। हाँ। कि मौगी कोनो मर्दाबा संगे कोनो गांव में होतै। हाँ। तऽ ने काल्हि ओकरा से भेंट मुलाकात भइए जेतै। सही कहै छौ, कोनो न कोनो गांव में न होतै, आ घर घर जाके चूड़ी बेचबहु तऽ कोनो कोनो अगरा में तऽ झट टकराइए सन जेतै। आवाज देबै तऽ मौगी जेतै चूड़ी पेन्है लए, पकड़ि लेबै बाँहि, ओकरा घीच के लऽ कऽ चलि जेबै अपना घर। लेकिन आब मौगी जे बियाह कऽ ले है तऽ अतै तब ने, उ सैं छोड़तै तब ने तोरा पर अतौ। उहे बात है। हमरा ई वाला बड चूड़ी बड़ मौगी पसंद जीवलाही छलै। देखी सम तऽ। पापड़ी खूब खाइ छलै, रोज आबै छलै सम पापड़ी वाला बेचै लए ने सम पापड़ी। मौगी फरसन फुटल टीना बाटी लऽ कऽ चलि जाइ छलै, खरीद लै छलै। आ से सम पापड़ी खाइते खाइते सम पापड़ी वाला संग उड़हरि गेलै, तहिया से मौगी दर्शन नहि हमरा देलक। देखी तऽ ओकरा तऽ नीक नहि होतै धोछिया के, केहन चालि रहै, एहन सुन्दर घरवाला के छोड़ि कऽ केना उड़हरि गेलै दोसरा मर्दाबा साथे। तहिये से शोक में हम चूड़ी बेच आ धिया रहल पुता छी। छ कि नहि छ? कहाँ भेलै? चलो, चलो, 4 ठीक महीना बियाह के भेल रहै, कोशिश कलिए नहि भेलै धिया पुता, ओहिसे पहिले हे मौगी उड़हरि गेलै। ठीक भेला जे धिया पुता नहि छै, तऽ बाल बच्चा के कते कथी होइतै, कष्ट माय होइतै। बाप के चक्कर में बच्चा के जीवन बर्बाद भऽ जैतै। सुनू ना। हाँ। एगो बात कहू अहाँके? कहू ना। अहाँके पास बहिन उहिन नहीं है कुमार? है तऽ अभी दू दू गो बहिन है हमरा पास कुमार, एगो चच्चो के बेटी सब है हमरा घर में, खानदान में तऽ 4 गो 5 गो लड़की सब है। तऽ सेटिंग लगा दीती ना। लेकिन- देखै छियै लड़का कमासुत छियै, कान चूड़ी बेचै लै छै, भरि दिन में 500-700 भइए जाइ है रोज के। की कहै छै, हमर बहिन सब तऽ पढ़ै लिखै छै, आ तू पढ़ल छौ कि नहि पढ़ल छौ से ना बात है। ए, पढ़ल लिखल छियै कि 5वां पास छियै कान। अच्छा ठीक है, जबै ने नहरा। हाँ। हमरा तऽ ई बड़ नीक लगे, इहे वाला पेन्हा दू ना। लाउ ना तऽ। देखी पहले दाम तोड़ लिया तब ना, तऽ फिर काट अरे कते देर जा चूड़ी देखियौ, पहिरै छियै? 250 रुपया हाँ? के दाम है। हाँ। लेकिन अहाँ के मुँह कान देख के 200 में दऽ देब। अरे कते देर से अहाँ चूड़ी पहिरै रंग रस कर छी अहाँ? की भऽ गेलै, पेन्हा दिन और पसंदे होतै तब की? आइए। चलिए पहन लेबै। अहाँ के नौकर है घर के की? है केहन तू बात बोलऽ, नौकर हो? है मर्दावा, नौकर नहीं तऽ लगै छै तऽ नौकर नौकरी घर काम के नौकर है, आ तू केला चूड़ी बेच, तू तऽ मौगी आबै छ। ए ई सब सरकारी चुप ना। नौकरी कमाल है। सरकारी नौकरी की कमाल है, गदैया गदैया। हमर घर वाला है। ई घर वाला है, ई कार खोट खोट कते मर्दावा देर से अहाँ घर रंग वाला रस के कर है। छियै, ई देखिए तऽ। ये पसंद होते तब क्यों होते? जे कथी पसंद पसंद होते तब अहाँके? खेली। नहीं पसंद होया? नहीं पसंद होय छै तब न छियै बैसल। बेचारा अपनो दुख कहे लगलै कि हमर घर वाली भाग गेलै ना, ओना से सब कनी सुने लगलियै। एगो बात कहू, आय बुरा नहीं लागे तऽ? नहीं कहू ना। आइ अहाँ केहन छी, अहाँके सिया केहन है ये? हाँ, तो है, जेना बुझा ज्यादा गेहूं उल्टा नहीं बोला तू, समझ लगी नहीं? मर्दवा रुका ना पहले। चुप ना, ठीक है ना कहै छै। जेना कोइ भी ठीक कहे का। जेना बुझा गेहूं में मरुआ फेटा गेलै, नौकरिये वाला हेतै के मतलब की? लागै छै। हाँ तऽ पेर लिअ ना। पेन्हा दे। लाउ पेन्हा दै छी। बाप रे, केहना के मर्दावा हिये, केना एकरा संगे बनैत होतौ से नहि जान। हे तू बात केहन बोलह हो? रात के जेना बुझा अन्हार में खड़ा होइत होबे तऽ जेना बुझा भूते खड़ा है कतौ कोना में ठाढ़ भेल है। तू दे सब सरकारी नौकरी कमाल मालूम है, रेलवे में 86,000 तनख्वाह हमर, तोर कथी है? ए। बेचा ना चूड़ी यहाँ। 80,000 मुंगिया वाला तनख्वाह काम करै छै। कहे नहीं है 80,000 पर 80,000 तनख्वाह रहो। जल्दी बनाओ चूड़ी। अरे अहाँ ज्यादा रंग रमस नहीं करू। हाँ, चुप ना, अहाँके कथी भऽ जाइए? चूड़ी पेन्हबै कथी भऽ जाइए अहाँके? कोनो सामान खरीदै छै लोक तऽ बतियाइ छै, नहि तऽ ओनाहिते जे मन से लऽ लै छै, ई सब रहै तऽ 2 घर घंटा खरीदै। बतियाइ नहीं काम होइए। तऽ हम कथी चले बतियाबै? अपना झाड़ू उड़ू मारि के लिए। लिया 1 नंबर चूड़ी है, 200 रुपया लाओ। दिअ 200 रुपया। अहाँ नहि पैसा देलियै जे? हम पैसा कतऽ से देबै कि हम सामाने खरीदै छलियै, अहाँ ना देबै पैसा, हम पैसा लऽ कऽ लियै। एत्ती बतिलो पैसा नहीं देबै, जा दियौ, जा जा, तू उठो चूड़ी जा। ए, पैसा ला मर्दावा। जा जा जा, पैसा नहीं मिलता कुछो। पैसा लावा। यही बिना बात ही पैसा सामान लेले लोक हम जाइए ओनाहिते नहि नहीं सकै लै छै, बुझलियै? काहे चूड़ी तू सब केकरा जे गप मार छै सिंगार साथे? सामान होइ छै तऽ लोक ओनाहिते नहीं लै छै। गप ऐ, मारै छै, पैसा सामान ला, देखो पैसा तऽ ला। पसंद करतै। पैसा ला। ये पैसा चूड़ी दियौ पेन्हा ना। देली, पाइ ला। पैसा जाओ दियौ। घर से लऽ के आबै छी पैसा हम अभी। ठीक लऽ कऽ आउ। केहन मर्दाबा है, बाप रे बाप। बड खराब है, की कहै छ। नौकरी है ना रेलवे में, ताहि दुआरे हमर माय बाप कह देलकै तऽ एहन पढ़ै गेलै तऽ हम रहितियै। देखै छी कैसन है। एहने मर्दाबा से रहते कहे नहीं है। का गेलै जल्दी कहियो ना, सैं के लऽ के तऽ रुपैआ। जल्दी आइयो नहीं ये। आबै छी, आबै छी। हेलो हेलो, तू पैसा ल आ जा, आइ के बाद तू ये नहीं है, ल जा। ए जा, तू जादे जा। हिरिंग जा, बिरिंग जा, जा। करा जे कहि देलियै अहाँ। जा। हमारे टोला मोहल्ला है, बिजनेस करै टोला छियै, मोहल्ला? सौदा पहिले बेचै नहि छी, तऽ छियै, हम चूड़ी एबे बेचै करबै। वाला तऽ कहाँ नहि जतै। बेचारा के अपने बहू अहाँके मरि तऽ गेलै। नीक लगे बतियामे ना। बतिया तऽ कथी दुख कहै छलै, अपन कथी घरवाली दुख भागि कहै? गेलै छोड़ि के, बुझलियै? अहाँ ओकरा अहाँके घरवाली तऽ केहन बनबै की अहाँ की? जेना बुझाय की जा, जा, जेकरा जा, बहू के जा, हम फसायल जा। है। रुका ना, रुका ना, हाँ। जा तू जा। जा, जाय ना छी तोरा घर में जाइ छै खाला मांगे ला, अपन ले रोजी ना रोटी पैसा करै तू छी। आब जा ना तू। जेना बुझा एकरा मौगी के हम ये चल फसाइए ना, लेबै, चल ना, झाड़े तोरो से नीक आ हमरा जाओ, बहू ऊपर छलै, जाओ वहाँ। लेकिन आ दोसर जाओ, मर्दाबा जाओ, संगे जाओ। उड़हरि गेलै हम तब ना। नहीं देखा वहाँ, जाओ। हे जा, जा, बाप तू जा। रे। जा, जा तू। देखी तऽ केना ठेल ठेल के भगबै छै, एना कहीं भगा के ये छोड़ि नहि दियौ, चलि जेतै। बड बकलेल हमर मर्दाबा है। अहाँ जाओ, वहाँ जाओ, चलू, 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 चलू ऊपरे। नहीं, बड़ चूड़ी हाथ पेरे छी, अथी से। यौ, जाय कतऽ छी? ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झट सन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलब। बाय।